मिथिलाके प्रख्यात कलाकार कलकतिया वाली जिनका के नहि चिन्हैत हैत नेपालसँ लऽ कऽ बिहार तकमे। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शक बिन जेनाकि अपने सबके जानकारी भेल हैत, हमर सबके जे कलकतिया वालीके कलाकारके रूपमे अविनाश झा छथि आ इम्हर अंशा छथि, ओसब विवाहक सम्बन्धमे बनायल बन्हेलथि हँ। हुनका सबके जे कलाकारिता छै बहुत दिनसँ चलि रहल छै। आब ओसब अचानक एकाएक विवाहक सम्बन्धमे बनेलथि हँ, ओहि विषयमे आइ हुनका सबसँ बातचीत करै छी। सबसँ पहिले तऽ अपने सबके विवाहक सम्बन्धके लेल बहुत बहुत शुभकामना। मॉडल खबरमे अपने सबके स्वागत सेहो अछि। धन्यवाद ताहिके लेल। आ जतेक गोटा देखै छथिन हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद। अहिना आशीर्वाद बनेने रहू, आशीर्वाद दैत रहू। अच्छा, अपन अपने सबके जे ई विवाहक चर्चा सुनलहुँ हमसब, हमही नहि आम दर्शक सब सेहो आश्चर्यचकित छथि। एहिके विषयमे की कहऽ चाहबै? एहिके विषयमे की कहऽ चाहबै, मतलब कि शादी बियाह तऽ एकटा एहन बन्धन छै जे हरेक आदमीके बन्हाए पड़ै छै, आइ नहि काल्हि हेबे करितै। लेकिन एहिसँ जे छै जे हमसब अपना खुशीसँ, दुनू गोटाके खुशी छलै, हम ताहिपर शादी कऽ लेलियै। सबसँ बेसी अहाँ सभक विवाहके चर्चा एहि लऽ कऽ विशेष भऽ रहल छै, किएक तऽ अपने टीममे विवाह केने छियै। आ अपन अपने टीममे विवाह करऽके मुख्य उद्देश्य की भऽ सकैए? देखियौ, मुख्य उद्देश्य आओर किछु नहि छै। सबसँ पहिल बात छै जे हमरा देखऽमे मतलब कि अनिशाके व्यवहार, अनिशाके स्वभाव आइसँ नहि बहुत दिनसँ देख रहल छलियै, ताहि चलते हम ओकरा पसन्द करै छलियै, ओहो हमरा पसन्द करै छलै। बाइली जनतामे या दोसर लग ओ देखावा प्यार नहि छलै। देखावा आइ काल्हिके देखै छियै एखन टिकटॉकसँ या यूट्यूबसँ या कतेक मार्केटमे देखै छियै, देखावा प्यार बेसी होइ छै। देखा देलक, सबके पता रहल जे फल्लाँ सङ्गे एकरा बियाह हेतै, आ तखन ओकरा छोड़िकऽ दोसर ठमन विवाह कऽ लै छै। तऽ ओहि चीजसँ हमरा ओ नहि ठीक लागल, हम देखाबऽ नहि चाहलियै। आ हम एके बेर हमरा इच्छा भेलै, दुनू गोटाके मिल कऽ मतलब कि विचार भेलै जे लोकके कैला हम देखायब आ कैला हम छोड़ पत्र अलान फलान ई सब करू, दुनू गोटे शादी कऽ लै छी। जिन्दगी भरिके लेल सब एके बेर सब गोटाके एकटा न्यूज भेटल ने जे हँ विवाह भेलै, सएह ने बुझलियै। तऽ सब गोटेके एके बेर शौक कऽ दै छी। शक कऽ देलियै, यानि कि सब गोटासँ की होइ छै, अचानक जेना सरप्राइज होइ छै ने, से सरप्राइज देबऽके मतलब कि विशेष इच्छा छलऽ पहिलहोसँ, से सरप्राइज हम देलियै। अच्छा, आब हम अंशा जीसँ पूछऽ चाहब, अपने की कहऽ चाहबै एहि विवाहके विषयमे? कहियौ। की केहन लागि रहल है केहन अपने लगतै? टीममे विवाह के लिए? बहुते खुशी लागि रहल अछि। आ ओनाहितो बहुते इच्छा छलै से शादी विवाह कऽ कऽ कलाकारीसँ बहुते जुड़ाव हइ, मतलब लगाव हइ, से सब दिन काम करी। अच्छा, विवाहक चर्चा कहिया कोनासँ शुरू भेलै? कहू, विवाहक चर्चा कहिया आओर कोना शुरू भेलै? कते दिनसँ प्लानिंग चलि रहल छलै विवाहके? ई ई प्लानिंगके बात जे कहबै ने, तऽ ई हमरा बुझाइए जे हम दुइए गोटा जनै छलियै जे हम मतलब कि कोनो एहन नहि छै जे मैसेज या कोनो एहन बातचीत या अलान फलान एहन टाइपके किछु एहन नहि छै। हमसभ सभ दिन काम करै छलै आ ओहो बढ़िआँसँ काम करै छलै। हमर जे रहन सहन छलै ताहिसँ ओकरो नीक लगै छलै, आ एकर जे वाणी बेहोरा जे काम काज जे जाहि तरीकासँ ई कलाकारिता अपन झलकबै छलै से हमरो नीक लगै छलै। होइते होइते जे छै जे विवाहके बात भेलै, एके बेर जखन कि पसन्द भेलै तऽ डायरेक्टे हम कहलियै जे मतलब कि जे हमरा अनिशा बड्ड नीक लगैए। किनका कहलियै? आँय, अनिशाके डायरेक्टे कहलियै। आब अच्छा, अहाँके हम अखन ई बात कहि रहल छी। डायरेक्टे अनिशाके? हँ, कहलियै जे अहाँ हमरा बड़ नीक लगै छी। तऽ मतलब कि जे फेर ओ हमरोसँ जवाब भेटल जे अहूँ बड़ नीक लगै छी। बस भऽ गेलै। ओहिके सिवा चलिते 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 विचार केलियै जे टाइम पासके कैला बेकारमे टाइम पास करू, आब एकटा शादी विवाहके उमर होइ छै। तऽ हम कहलियै कि जे आब हमर तऽ टाइम भऽ गेल, तऽ हम जे छै एकर प्रस्ताव रखलियै आ घर परिवारसँ सभसँ जानकारी लऽ कऽ आ ओहिके बाद जे छै जे हमसभ विवाह कऽ लेलियै। अच्छा, अंशाके घरमे प्रस्ताव लऽ कऽ अहाँ अपने गेलियै कि अंशा अपने कहलखिन? हम अपने गेल रही। अपने गेल रही। ओतऽसँ की जवाब एलनि? ओतऽसँ किछु जवाब नहि। ओतऽसँ मतलब कि एकेटा ई चीज रहै, हुनका पप्पाके मम्मीके एकटा ई चीज रहै जे आइ आइ काल्हि जेना प्यारमे जे होइ छै कि नहि, लोक बियाह कऽ लेलक आ बादमे छोड़ि देलक, ताहिके एकटा डर रहै जे हमरा ओहि चीजके डर लगैए। तऽ हम ओहिपर जे छै जे हुनका सान्त्वना देलियै जे हमसब ओहन आदमी नहि छी, आ हम खास कऽ कऽ ओहन आदमी नहि छी, ओहि चीजके विश्वास दिलेलियै तऽ भऽ गेलै। एखन जे छै जे देख रहल छियै टिकटॉक सबमे आदमी सबके बाजऽवला तऽ हजार आदमी छै, जब बाजऽवलाके पाछाँ जेबै तऽ हमर काम छोड़िकऽ ओकरा पाछाँ पाछाँ करऽ पड़तै। तऽ ताहि दुआरे जे छै सबके जवाब नहि दऽ सकै छियै। पहिल बात छै जे कतेक आदमी टिकटॉकमे अजीब अजीब किसिमके जे छै टिकटॉक पोस्ट करै छै, जेनाकि जेनाकि मतलब कि दुनू आदमीके फोटो धऽ देलक, ओकरा मूड़ीपर लिख देलक मुसहर, हमरा मूड़ीपर लिख देलक झा, आ तखन जे छै ओ जात पातके लात मारके ओहन ओहन गीत सब सेट करै छै। कतेक जे मुसहरसँ बियाह केलकै, कतेक जे फल्लाँसँ बियाह केलकै तऽ चिल्लाँसँ बियाह केलकै। ई चीज साफे अपवाह, ई चीज गलती चीज छै। हम कोनो जाति पातिसँ बियाह नहि केने छियै, कोनो जाति देखऽके रहितै तऽ कि नहि? नेपाल सरकारके संविधानो संविधानो छै। आब हमरा ओतेक जे छै ओतेक हम विख्यात रूपसँ जे छै जे हम नहि कहि सकै छी। सबसँ पहिल बात जे छै जे हम एकटा कलाकारसँ बियाह केलियै, कलाकार हमरा देखऽमे नीक लागल, हमरा जोग हमरा योग्य लड़की छलै, ताहि दुआरे हम शादी केलियै। आ ओकरा जे छै जे जेना कलाकारके लोकसब व्यू बढ़बऽके लेल या किछु करऽके लेल लोक फोटो खीच कऽ टिकटॉक बनबै छै फल्लाँ करै छै, अहाँ सबके जे इच्छा अइ खास कऽ कऽ टिकटॉक या फेसबुक या पेज एहि सबपर राखऽवला जनता सबसँ एकेटा चीज अनुरोध छै जे जेना अहाँ सब वीडियो रखै छी राखू, लेकिन एहि तरीकासँ नहि। एकटा हम कलाकारके इज्जत करै छियै, जैं इज्जत करै छी ताहि दुआरे कलाकारेमे शादियो केलियै। तऽ ताहि दुआरे जे छै जे मतलब कि ओहन ओहन चीज सब नहि अथी करू। आब जे छै जे आब कोनो जाति रहऽ, हम विवाह केलियै तऽ आब ओ ब्राह्मण भेलै ने। एकदम। हम जे जे कास्ट लड़का रहै छै ओहि कास्टके लड़की बनऽ पड़ै छै। तऽ ताहि दुआरे जे छै जे आब ओहन ओहन चीज सब जे छै जे नहि करब ताहिमे नीक रहतै। ओना तऽ कहलो जाइ छै कि लड़कीके कोनो जाति नहि होइ जाति छै। नहि होइ छै, कोनो जाति नहि होइ छै लड़कीके, जतऽ शादी होइ छै ओ जाति होइ छै। अच्छा अंशा, अहाँ एहि विषयमे की कहऽ चाहबै? ओना दर्शक बिन अंशाके कि लागि रहल अइ जेना डर लागि रहल छै बाजऽमे, लेकिन अहाँ ओपनली बाजि से सकै नहि, छी। दर्शको सब जनिते हेतै अंशाके बारेमे जे जखन कोनो बात पूछक रहै छै तऽ ओहिना धकाइत रहै छै, नहि बजैत रहै छै। अच्छा, ई तऽ होइत रहै छै, बहुतोके होइ छै। ओ चीज छै जे मनमे लागल बात अइ से कहि सकै। अच्छा, कलाकारितामे कहियासँ जुड़ल छियै? ओ तऽ अहाँके पते होत। नहि, हमरा जनता पता के छै, कहबै दर्शक बिन के ने। नहि ने पता छै। जनताके कहबै ने। 4-5 साल से। 4-5 साल भऽ गेलै। एतऽ अयला 3 साल भेलै। 3 साल भऽ गेलै। अच्छा, 3 जे स्टार्टिंगके पीरियड रहै, एखन जे आबि चुकल छै, एहिमे कतेकके फर्क लगैए, कते चीज बहुते। सिखलियै? एहि लाइफ के बहुते कुछ सिखली, कलाकारीसँ लऽ कऽ रहन सहन व्यवहार उवहार बहुते चीज। जेनाकि विशेष कऽ कऽ सबसँ बेसी जे अहाँके नीक लागल होय एतऽके वातावरणमे ओ की छै? अपन फैमिली जकाँ मिल कऽ सब कोइ खूब नीकसँ एहि लए काम करली, एको रत्ती बुझेबे नहि करै कि हम घरसँ बाहर छी, जेना बुझाइ अपन फैमिलीमे रहि कऽ काम करै छी बस। अच्छा, अहाँ घरसँ अलग रहै छियै? हँ। घर कतऽ अइ? धनुषा धाम। धनुषा धाम। सबसँ पहिल बात छै जे एहिठमन कोनो भी कलाकार छै ने, हमसब ओ एकटा स्टाफ जकाँ आ एकटा कलाकारके समझि कऽ जे रोजके काम कर केलक आ ओकरा घर पठा देलक, भऽ गेलै, ओकर सैलरी समयमे सैलरी दऽ देलक, भऽ गेलै, किछु भेलै कोनो मतलब नहि, तेहन टाइपके नहि रखै छै। एहिठमा जे छै एकटा परिवार जकाँ छै जे दुःख सुख जे चीज भेलै ओकरा मन खराब भेलै, हमसब जतेक सैलरी लोकके बाँटै छियै ताहिसँ तऽ दोबर लागि जाइ छै ओकरा बड़े बीमारीमे, खेनाइ पिनाइ रहनाइ कपड़ा लत्ता अलान फलान सब चीज ओकरा ओहि तरीकासँ राखै छियै। अच्छा, एकटा प्रश्न हम अहाँसँ पर्सनली कऽ रहल छी। पुरुष भऽ कऽ एकटा महिलाके रोल कऽ रहल छी, ओ विचारमे कोना एलै, कोना कऽ कऽ करी? किएक तऽ अपने सबके ग्रुपमे तऽ बहुते महिला सब छथि। महिला सब छथि आ महिलाके रोल धऽ कऽ तखन करी, ई विचार लोकके अपना मनमे नहि होइ छै जे हम महिला बनि जाइ या हम नटुआ बनि जाइ या हम ई बनि जाइ, से विचारमे नहि होइ छै। कलाकार पानि जकाँ होइ छै, जे रङ्ग देबै ओ रङ्गके पानि बनै छै। तऽ ताहि दुआरे कलाकारके कोनो रोल कहै छै कि नहि, तऽ ओ जे आदमी हम छिन्हायल हम ई नहि पहिरब ओ नहि पहिरब, ओ कलाकार नहि होइ छै। तऽ हमरा सब हमरा पहिले एते सोचे नहि रहै जे हम कलकतिया बाली बनि कऽ हम एना करबै। बुझलियै? सबसँ पहिल बात छै जे हम सब रङ्गके रोल करै छियै, तहिना जे छै जे एकटा ओहीवलामे नुआ पहिर कऽ केलियै। दर्शकके, हमर जनताके, हमरा पसन्द करऽवला हमर दर्शकके बहुत नीक लगलै, कमेन्ट सब एलै, देखलियै, बढ़िआँ व्यू एलै, सबगोटे प्रशंसा केलकै, तऽ दोसरो नाटक केलियै, तेसरो नाटक केलियै। होइते होइते जे छै जे दुनूमे मतलब कि एहन रोलमे करै छियै तऽ लडुआके रोल करै छियै, आ नुआ पहिर लै छियै तऽ कलकतियावाली करै छियै। तऽ ओहिना होइते होइते एकटा मनमे एकटा सेहो अपना आत्मविश्वास भेल जे नहि, ई हम बढ़िआँ कऽ सकै छियै। तऽ ओहिमे कनि मेहनत, यानि कि कोइ सीख कऽ नहि अबै छै, सीखऽ पड़ै छै, तऽ बढ़िआँ मेहनत कऽ कऽ ओहिमे लागल छी, करै छी। अच्छा, जहियासँ कलकतियावालीके रोल करऽके शुरू केने छियै तहियासँ लऽ कऽ कतेक चर्चामे, चर्चामे जे एलियै तऽ केहन लगैए? शुरू शुरूमे तऽ बुझाए जेना लाज लागै अपना, ओहिके बाद तऽ गौरवके साथ एकदम बढ़िआँसँ रही। सब आदमी, हमर घरोके लोकसब जे छै जे हमरा सामान सब दै, कपड़ा लत्ता सब हम घरोसँ उठा कऽ लबियै, साड़ी सब। अहूठमन जे छै जे बहुते हेल्प कलाकारो सब करै, अपना अपना घरसँ कपड़ा लत्ता उठा कऽ लबै तऽ हम बनियै, हमरा बहुत खुशी लागै। आ एखनो जे छै जे मतलब कि केओ किछु कहि देलक, मतलब कि आयल जे देखऽके लेल, तऽ बढ़िआँसँ एकदम खुशीसँ केओ चाचिए कहि देलक, जेना तैयारी रहलहुँ भेल, केओ भौजिए कहि देलक, तऽ कोनो एकदम माइंड नहि करै छियै। चल, जे हमरा जे केओ जे चीज समझै छै ओहि अनुसारसँ बजै छै, हम ओकरा बातके दुःख कैला करबै, अथी कैला करबै? एखन बहुत खुशी। अच्छा, कलाकारिता जीवनमे आबऽवला संघर्ष सब की की सब आयल यऽ अपनेके जीवनमे? ई तऽ बहुत पैघ बात छै। ओतेक संघर्ष मतलब कि कहनाइयो जे छै जे बुझाइ छै जेना शुरूसँ लऽ कऽ क ख ग घ सँ लऽ कऽ पढ़ाबी तेहन टाइपके होइ छै। लेकिन ओतेक चीज मतलब कि सभ गोटाके छै कि जिनका कलाकारितामे रुचि हेतनि हुनका सभके ई चीज बुझल हेतै कलाकारितामे कतेक संघर्ष छै। बड्ड संघर्ष छै कोनो भी काजमे, कलाकारितेके लए हम कहब, कोनो भी क्षेत्रमे जे आदमी काज करै छै, नैनेटासँ शुरू करै छै, तऽ ओकरा जान प्राण खून पसीना सब चीज मिला कऽ कतेक रङ्गसँ धोखा, कतेक सब अथी, कतेक दुःख, कतेक तकलीफ सहि कऽ जे रहै छै वएह बढ़िआँ होइ छै। अच्छा, कलकतियावालीके रोल केलाके बाद अहाँके जीवनमे केहन कठिनाइ सब आयल? कोनो तेहन कठिनाइ नहि आयल। वएह तऽ कहलहुँ हँ, शुरू शुरूमे जे छै जे लोकसभ ताना सेहो मारै, कतहु जइए तऽ मौगी बनै छै। गाँव गाँवमे खास कऽ जे नहि चिन्है तकरासँ तऽ ओतेक फरक नहि पड़ै, जे चिन्है ओसभ अपनो आदमीसभ जे छै जे कहै जे एहन एहन काज कैला करै छेँ, ई एना कैला लगबै छेँ, एहन एहन टाइपके कहै। लेकिन बादमे धीरे धीरे ककरो कान बात नहि दऽ कऽ, यदि आइ हम दोसरके बात सुनिकऽ, यदि अपने आदमी सबके बात सुनिकऽ जे एहन काज नहि करू आओर ओइसँ जे रुकल रहितियै तऽ आइ कलकतियावालीके नाम निशान नहि रहितै। सबके बात छोड़िकऽ हमरा जे काज छै ओइ काजमे पूर्ण विश्वासके साथ जान प्राण लगाकऽ काज केलियै तऽ आब एखन खुशी लगै छै। आब जे आदमी हमरा दुसै छलै ओहो आदमी सब फोटो खिचबै लए तरसि रहल छै, अबै छै खिचबै लए। हम खुशीके साथ जे आदमी हमरा दुसने छै ओकरा साथ खुशीसँ फोटो खिचबै छी, कोनो दिक्कत नहि। अच्छा, कलकतियावालीके जे स्वरूप होइ छै, एते सुन्दर स्वरूपमे ढालै छियै, पूरा एकदम जेना लगै छै कि हँ रियलमे महिला छी, तऽ ओ स्वरूपके अपनेसँ लगबै छी या मेकअप अपनेसँ करै छी कि कोनो दोसर आदमी करै छथिन? अपनेसँ करै छी। ओ सब चीज अपनेसँ करै छियै। तऽ ओहि सबमे उपयोग होवऽवला सामान सब की सब छै? सुनू, आब तऽ मतलब कि जतेक अहूँ एकटा महिला छी आ अहूँके बुझल अइ जे की की सामान उपयोग होइ छै, लेकिन ताहिके बादो कहै छी, हम की करै छी से अहाँ गौरसँ सुनि लिअ। हम साया पहिरै छियै, ब्लाउज पहिरै छियै, साड़ी पहिरै छियै, ई पोशाक भऽ गेल। केशके बिग लगबै छियै, मेकअपमे चलू, हाथमे चूड़ी लगबै छियै, भऽ गेलै। पोते, माला, हौसली, ई सब तऽ गहना गुड़िया बुझले अइ। मेकअपके सामानमे चलू, फर्स्टमे जे छै जे फाउंडेशन लगबै छियै, पाउडर लगबै छियै, लाली लगबै छियै, ओहिके बाद कथी कहै छै पेन, काजर, काजर लगबै छियै, आइब्रो बनबै छियै, तकरा बाद जे छै शैडो लगबै छियै, तऽ कॉन्सीलर लऽ कऽ ई केश सबके खत अथी करै छियै, लिपस्टिक लगबै छियै, गम लऽ कऽ नाकमे का लगबै छियै, टिकली सटै छियै आ अथीवला घरुआ सिन्दूर अबै छै ताहि लऽ कऽ धस्सा करै छियै। भऽ गेलै, ओ कलकतियावाली बनि गेलै। तऽ एहिमे तऽ बहुत समय लगैत हैत? आधा घंटा। आधा घंटा लागि जाइ छै। अच्छा अंशा, अहाँके हिनकर रोल केहन लगै? निमन लगे है, नीक लगे तऽ लगे। अच्छा, नीक लगे तऽ लगे। नहि, रोल जे करै छलियै तऽ कखनो बेटीके रोलमे रहै छलै, कखनो पुतोहुके रोलमे रहै छलै, कखनो जे छै जे मतलब कि जेना पुतोहुके बहिन होइ छै से मतलब कि एक्टिंगमे कोनो रोल निभबै छलै अनिशा सेहो। आ हमर तऽ बाते छोड़ू, हम तऽ कखनो साउसो बनै छलियै आ कखनो घरोवला बनै छलियै। अखनो वएह चीज हेतै। अखनो हमसब शूटिंग करै छियै तऽ सब रङ्गके रोलमे कोनो कम्प्रोमाइज नहि। अच्छा, जेनाकि अपने कहलियै कि सोशल मीडिया सब पर बहुतो रङ्ग बिरङ्गके बात सब लोकसब अपलोड करै छै, तऽ हुनका सबके खास कऽ कऽ की कहऽ चाहबै? हुनका सबके कहऽ चाहबै जे एकटा अहाँ सब जे छै जे प्रचार करै छी कि व्यू के लेल अहाँ सब एना करै छी, बिल्कुल ई चीज गलत छै। हम एकटा कलाकार छी, छोट छिन एकटा कलाकार छी, अहाँ सब देख रहल छी, चिन्ह रहल छी। ई जे ककरो जाति पाति अलान फलान एहिके बारेमे जे कहै छी, ओ चीज सरासर गलत छै। हम एहिसँ पहिलुको इंटरव्यूमे अहाँ हमरा सुनने हेबै, देखने हेबै, कलाकार कोनो जाति नहि होइ छै। कलाकार एकटा कलाकार होइ छै। जतेक भी कलाकार छै सब एकटा कलाकार भेलै। कलाकारके कोनो जाति नहि, कोनो रङ्ग नहि, कोनो पानि किछु नहि होइ छै। ओहि दुआरे अहाँ सब ओतेक भेदभाव अगलम बगलम ई सब नहि करू। हमसब जाति पाति नहि मानै छियै। हम एकटा कलाकारसँ हमरा इच्छा भेल शादी करऽके, हम दुनू गोटे जे छै जे मन मिलाकऽ शादी कऽ लेलियै। आब ओहिके लेल जे छै जे अहाँ सब जे रखै छियै जात पातके लात मारके भैले दुनू राजी, ओ राजी लात मारके नहि, कोनो जातिके लात मारिकऽ नहि, एकटा प्रेम छै, प्रेमसँ जे छै जे हम दुनू गोटे बियाह केलियै। अहाँ सब देखै छी तऽ अहाँ सब खाली हमरा सबके एतबे रिक्वेस्ट अइ जे अहाँ सब आशीर्वाद दिअ, अहाँ सब हमरा दुनू गोटाके बधाई दिअ, खुशी लगैए। आ ओहिमे जे ई चीज जे करै छियै तऽ ओतऽ दुःख लगै छै जे हम सोचै छी किछु, अहाँ सब करै छी किछु, ओहिठमन सोचमे फरक बुझा रहल छै। तऽ एना बिल्कुल अपने सब नहि करू। नीको चीज होइ छै, नीको आशीर्वाद होइ छै। यदि हमरा नीक आशीर्वाद नहि दऽ सकब तऽ हमर फोटोए कैला राखब, तखन हमर बुरा चीज कैला कहब? की ककरो यदि नीक नहि कऽ सकी तऽ खरापो नहि करी, ई हमर सुझाव छै।